ये सुनू ना, कहली कि पंखा का तार छूट गेल, कनिका लगा देती। चुप, पंखा का तार छूट गेल है, बजाब के बहने पंखा का तार। तोरा तो इतना दिमाग के तार छोड़ा देबो हम। ना कैले बजै छै? हमर घर वाला छै तऽ हमर कर्तव्य होइ छै ने अहाँके कुछो कहै के। बेसी मुंह नहीं लगा आ चुपचाप जे बैठक तो बैठ आराम से। रूपचंद। लवली, बैठो। हाँ। बैठो। केना छी? बड़ नीक छियै। आ एते गर्मी में पंखा लग नहीं चलै छी? अब कथी करी, गर्मी है, टेम्पू से अयली के। ए। हमर मम्मी आइ झुमका के बड़ तारीफ करै छलै। ए, ओहि दिन हम कीन देने रहली से वाला है ना? हाँ, मम्मी के कहली नहीं तऽ मम्मी कहे बड़ नीक है, बड़ तारीफ करै छलै। तारीफ केना नहीं होते, रूपचंद के पसंद से कीन देने छी ना। हाँ, से तऽ है। अरे, एते जे हम अहाँके चाहै छी तऽ अहाँके थोड़ी हम खराब चीज कीन देब। हमरा जे कोनो चीज कहियो कीन देतियै से सेहनता लगले रहि गेल, ओकरा सब चीज कीन दे। आब ने सावन एलै तऽ सावन के चूड़ी कीन देला। ओ हरियरका वाला? हाँ, जा बात बात में बिसराए गेली। कहली मार्केट चलू ने, कनी बहुत जरूरी काम है। ले वाह, एना बजली के हाथ ना हमरा बजे सीरियस क देब। ए, अहाँ के लेल तऽ ई जान हमेशा रेडी है। ए बोगी, चाबी लाके तो घर में से जोता। ए। हाँ। हेलमेट आ चाबी दुनू लग गया ना घर में से? नहीं सुन ली गा? कतऽ जाइ छियै? खाना बनल छै, खा लू ने तऽ जायब। अपन मुंह के दुकान बंद कर। हम कतौ जाइ छियै, हिसाब बारी करे के जरूरी नहीं हो तोरा। आ जो जल्दी हेलमेट आ अथी ला, चाबी ला। नहि जेबै, ओहि छोरी जरे तऽ नहि होतै। छौरी वो हमर प्रेमिका है, हमर लवर। एकटा बात तू सुन ले, आ हमरा बीच में दरार बने के कोशिश नहीं कर। तू हमरा पसंद से बियाह नहीं केने छे, हमरा बाऊ के पसंद से तोरा बियाह भेल छौ। तऽ घर वाली हम अहाँके छी ने। घर वाली मात्र छे, लेकिन प्रेम करै छी हम एनहर, से बात दिमाग में खोल के रख ले तू। आ जो जल्दी लगा हेलमेट के चाबी। आदमी खराब है कि एक बोली से कोनो चीज नहीं सुनी है। से तऽ है। अहाँ टेंशन नहीं लेब, अहाँके हम रानी बना के राखब। चलू ने जल्दी हम बुझ। भले हमर बाप मूर्ख छलै ने, हम तऽ नहि छी मूर्ख ओते। हाँ। लिअ। ला, जो खाइए पिए, आराम से रहिए। खा लो ने तू कर खाना। हेलमेट पटक दो मुंह पर, कहलियो ने। चलू जान, चलू। धौ, ई कथी लगे? नीक से जाय। ओ खानो नहि खा के गेलै, भूखले गेलै। आब अंगनामे हम केना रहू? ओकरा बगैर तऽ खाना खेनाइ पापे है। जाइ छी सप्तारी बाली दीदी ठाम, ओकरे लग बैसबै, मन हल्का भऽ। बेटा गे। हाँ माय। स्कूल में मन लगा के पढ़ै छौ कि नहि? हाँ माय, बहुते मन लागे पढ़ै छियो। आ स्कूल में माय गे, छोरा सब ताकि देहो ने हमरा दिसन, सीधा जाके मुंह फोड़ दै छियो। ओना कथी लए करै छी से कहतौ? हमरा नहीं सोहाइत रहे गजपीबा सब। आ मारब नहि पड़ै, छोड़ि दे ने। ओहिने लोक से की मुँह लगेतै लोक? हाँ, ऐसे बढ़िया मुँहे ने लगबैत रहै छी। हाँ, बनल नहि पीटी ककरो, नहि तऽ लोक तोरो जे पीटतौ तऽ केहन मन लगतै? कही तऽ, छोड़ि दे, छोड़ा सबके मुँह नहि लगबै। हाल दीदी? हाँ कनिया, आब। केना छथिन दीदी? ठीक छियै, अपन कह। ले जो। अपन कथी कहू दीदी? की भेल? दीदी, कथी कहू, ई तऽ बुझिते छथिन ने। आइ फेर छौड़ी आयल छलै, ओकरे जरा फेर चलि गेलै। रोकलियै, नहि मानलकै। ओ तऽ नहिए मानतौ, उ बहुत सनकल लोग है। ये दीदी, मन होइ छै कहियो घर अंगना छोड़ि कऽ चलि जाय, तेहन उड़ी बीड़ी लगे हमरा। कनिया, तू अखनी सबर कर, बुझल? आइ ने काल्हि ओकरा उस बात समझ में एतै। ओकरा लागी उ लड़की नीक छै कि तू नीक छ? देखैत देखैत अनसहज लागि गेलै दीदी। कथी करबै, जा एते दिन बर्दाश्त करलह न तऽ कनी दिन आरो बर्दाश्त कर। अरे दीदी, हमरा जगह पर दोसर कोई औरत रहती है, चाहे अहीं रहती, तऽ बर्दाश्त करतियै? सीधा मुँह फाड़ि दैतियै। चुप न। दीदी, मन होइ छै कि एकरा लए नहि रहिती, मन होइ चलि जैती कतहु। है कनिया, तू एते जल्दी नहि उगताबह, बुझलह? देखो, तू ओकरासँ सच्चा प्रेम करै छौ ने तऽ भगवान तोहर एक ने एक दिन जरूर सुनतौ, बुझलह? आ ओकर आँखि पर पट्टी जे बान्हल छै ने, ओ पट्टी जरूर खुलतै। कथी कहू दीदी, अहीं सब लए आबै छी तऽ हमर टाइम पास भऽ जाइ, न तऽ अङ्गना घरमे नहि रहैके मन होइ छै। गे बुढ़िया, कहि देलहुँ, हमरा ओहन छोड़ा जरे बियाह नहि करै है से कहि देलियौ। हँ, आइ काल्हि के छोड़ा सब ओहने होइ है। गे, तू कथी लए ओते सोचै छै? अखनी बहुत टाइम है, बुझली? आ तोरा सुन्दर करबो कि नहि? जो जो, तू घर जो। जाइ छी दीदी, हम कल पर कपड़ा सब राखने छी, धोअ पड़तै। ठीके छै कनिया, तोहर अपन तू अपन कर्तव्य करैत रह, ओकरा एक ने एक दिन आँखि खुलतै। ये तू जा। दीदी, आउ ने हमरो घर आर दिस घुरै लए। हेतै ओकरा। ओकर मुँह देखै छियै तऽ हमरा नहि जाइके मन करैत रहै छै कि आ तोरा दुःखमे जे देखै छियै। हेतै दीदी। जा। जाइ छी, कथी करू, हमरा भाग नसीबमे इएह लिखल होइ छै, कोइ नहि बचि सकै है। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, ऐसा मेरा प्यार है, प्यार तुझसे किया है। बजा बे डार्लिंग। बहुते। एंजॉय कर। बहुते। ओ तोर के रू। गे माय गे। माय गे, ई तऽ बुझा बेहोश भऽ गेलै। आब एकरा कथी करियै हम? जनते करबौ हमर आज जे काम छल से काम निकलि गेल। आब एकर कोनो काम नहि, ओना तऽ टांग हाथ टूटि गेल होतै। जाइ छी हम अपन काममे। भक। अरे बा, के है ई आदमी? ए भाई, ए ए, हेलो। हेलो, अपने के बजै छथिन? हम दोसर आदमी बाजि रहल छी। जकर ई मोबाइल है ने, ओ एक्सीडेंट कऽ गेल है, गाड़ी है नीचा खसल, अपने बेहोश है। कथी बजै छथिन? कतऽ? ध्यान से सुनि लिअ, ई रामपुर वाला जे रोड है, ओहि जे एगो पीपर के गाछ है आ चबूतरा है, ओहि के बगले में जे है से ई एक्सीडेंट केने है, पूरा बेहोश है, आ जल्दी अबियो है। ओ तऽ हम तुरंते चलि एलियै। माय गे माय। बाप रे भाई, तब टांगो चपा गेल है, असगर होतै। गाड़ी के पहिले उठबऽ पड़तै, ओकर बाद माय गे माय, कथी भागलो बाबू हमर? कथी भागलो? उठू ने गे, ये माय गे माय, उठू ना बाबू, कथी भागला? उठू बाजी, कनी पकड़ दे तू। पकड़ दे। उठू भाईजी, सरिया कर। लवली। ये माय, लगे छै टूट गेल। ओ गाड़ी छोड़ दो, हमरा गाड़ी में बैठा के चलो, चलता हॉस्पिटल। उठाओ। रुक। रुकू ना, रुकू ना। कनिया देर। दुखाया ये। हाँ, छोड़ दियो, हम बैठा छियै। बैठू भाईजी, सरिया कर। कुछो नहीं हेतै, हम छी ना अहाँके साथ। अहाँ पाछाँ बैठ रहू। ओतने हाथ दिनी, हाथ। स्थिरे से चलू ना, स्थिरे से। तऽ देखियौ, संजोग ठीक छल अहाँके जे ओहि रास्ता से हम गुजरै छलियै। ओहि छलियै? हँ, तऽ देखलियै अहाँके बेहोश पड़ल। जा भाईजी, दबाई ओतै बिसरि गेलियै। ए, गाड़िए मे रहि गेल। अच्छा, पहिले एकरा बैठाउ, तकर बाद मानि दै छियै। राम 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 राम। आराम से, आराम से, आराम। हैं? कोन केला ने कटि जाइ है? हमरा बुझाया हमरा तऽ एक्सीडेंट भऽ गेलै, ओकरा कोनो जरूरी जरूर काम छलै बुझाइ, ताहि दुआरे होते चलि आयल। एक बेर आरो फोन कर लै छियै। ये लिए पानि धरू, हम गोटी सब ने आबै छी, दबाई सब। ए, कोनो जरूरी नहीं हमरा पे साइन करना है। ओना नहीं बजल जा है, दबाई खा लिअ, जल्दी ठीक भऽ जेबै, लिअ। हमरा तोरा सिखबऽ नहीं पड़तौ, बुझलियै? हम केना कऽ ठीक होबै ई हमरा था है, तोरा था नहीं हो। धर पानी के। दबाई खा लिअ, ओना ना आबै छी। जो ना, मुँह नहीं पटक ना बेसी। ए, दुख के दवाई तो ऊ है। अखन तो जे एक बेर बात बजा हमरा, सीधे उठ के हम तहलका मचा देबै, नाचऽ लगबै। हें। फोन केला व्यस्त बुझाइ, बट लगे नहीं कुछो नहीं से कुछो बतबे है। सुनू ने, कहै छी। कथी भेलौ? कहली कि जे कथी लए ओहि छोड़ीके पछाड़ी पड़ल छै से कहू तऽ। यदि अहाँसँ माया प्रेम करितियै तऽ अहाँके मरले नहि छोड़ि कऽ जैतियै। अहाँ कैले नहि बुझै छियै? अहाँके यूज करै, इस्तेमाल करै। ए, हम मशीन नहीं छी जे हमरा यूज करते हो। बेसी दिमाग के भंडार नहीं बना। हम नीक कहै छी, अखनो सुधरि जाउ अहाँके लागी। सुधर जाओ, सुधर जाओ, बिगड़ जाओ, हम कुछो हो, हम माया बढ़ लगलो तो गेलेगा, बस उतने भ गेले, ओइसे बेसी अगाड़ी नहीं बढ़। आ जो अपना काम पर ध्यान दही, हमरा पर ध्यान रखना जरूरी नहीं है। हँ, पढ़ै छै बौआ, बड्ड तेज है। फर्स्ट तऽ नहि, सेकेंड करै छै। अगला बेर अगला क्लास मे जेबै तऽ फर्स्ट करतै। सप्ताही बाल दीदी। हँ कनिया, अब बादमे गप करै छी। हँ, बैठो ने। कहलियै दीदी, कथी? हँ। ओहि दिन तऽ ई देखबे केलखिन ने, ओ केन मरिके जी लैया। हँ। आ दीदी, फेर ओहि छोरीसँ बात करै छै। हम कुछो कहै छियै तऽ हमरे मारे आब। ए, अखनिए तक ओकरा कल अथी नहि भेलै, ठीक नहि ओहि भेलै छोरी ने। बेचारी अखन तो पागल छै, ओकरा प्रति बहुत माया प्रेम छै। हमरा की बुझाइ छ कनिया, ओ तोरासँ कहियो प्रेम नहि करतऽ, बुझलह? जब ओ एहन हालतसँ गुजरलै, तू एते सेवा करलह, तब पर भी ओकर आँखि नहि खुललै, तऽ हम कथी कहै छियै कनिया, आब तू कते दिन सहबह? तू चलि जा एकरा छोड़ि कऽ। बुझलऽ ओ अपन लाबतै ओकरे आ ओकरे संग सुख खुशी रहतै माय बाबूके कहि हम अथी समझा कऽ अपन कथी करबै ये दीदी एहन हाल में घर वाला के केना के छोड़ के चलि जाउ आब तऽ ओ कनि मनि ठीको भेलै ने आँय पहिले नहि तऽ ओकर हालत नहि रहि गेल जे ओ खड़ा नहि भए सकैए कहि कऽ नहि आब टॉयलेट और अपने से जाइ छै जाइ छै ने तऽ भऽ गेलै ठीक है दीदी हम अहाँके बात बुझि गेलियै अहाँ जैनते कहलियै ने ओहिते ने जाइ छी हम करै लए हेतै चलि जइहे तू जा होतै दी सार फोनो नहि लगे हे एते दिन भऽ गेलै एक टुटी हमरा देखो न नहि आयल ग मरले कि जीले हमर घरवाली सचो तऽ नहि कहै है कि हम प्रेम करै छी ओ प्रेम नहि करै है के जाने कथी खबर अबै है घर में ये सुनू ना कहू ना कथी भेल हम अहाँके जिंदगी से बहुत दूर जाइ छी एहिके बाद आब हम अहाँके जिंदगी में लौट के नहीं आयब लिअ भऽ सकत तऽ ओकरे से विवाह शादी कऽ लेब अपन टाइम से गोटी दवाइ खायब हम जाइ सुनू ना सुनू ना सुनू ना कतऽ जाइ छी सुनै ला कहै ला कुछ नहीं रहि गेल आब हमरा जिंदगी में हम जाइ छी रहबै हमरा तऽ मौगिए छोड़ि देलकै एहन हालतमे हम केकरा लऽ कऽ रहबै ओकरा पर कोन विश्वास ई तऽ मृत्यु हुएमे हमरा छोड़ि कऽ चलि गेल लेकिन घरवाली तऽ हमरा बहुते प्रेम करैए एकरा तऽ कोनो हालतमे नहि जाय दिअ पड़तै नहि तऽ हम तऽ मरि जेबै घरमे कते दूर चलि गेल होतै पाहु पाहु बिजली बिजली सुन ना बिजली हमरा माफ कर दू छोड़ू छोड़ू हमर टांग छोड़ू पाप नहीं चढ़ाओ हमरा छोड़ू नहीं नहीं हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल हम अहाँके प्रेमके नहि बुझि सकली एते दिनसँ हम भरममे छली जे ओ हमरासँ प्यार करे अहाँ तऽ हमरासँ प्यार करै छी ई बात हमरा समझमे नहि आयल छल एखन तक एगो बात कहू अहाँ जखनी घरसँ निकलली गऽ तऽ हमरा बुझाइ छल हमर दुनिया अन्हार भऽ गेल ताहि दुआरे हम सोचली कि हमर घरे वाली हमर सहारा है ई नहि, दुनिया हमरा सहारा नहीं हो सकैए अहाँ हमरा जिंदगी में नहीं खुश रह सकै छी अहाँ हमरा नहीं, से नहीं। सब दिन दुख रहबै हमरा छोड़ि दियौ जाय नहि एहन एहन बात नहीं बाजू हम जीबै तऽ अहीं संगे जियब हम मरब तऽ हम अहीं घरमे मरब आ बुझलियै हम अहाँके कसम खा कऽ कहै छी हम आब ओकरा कहियो जिन्दगीमे नहि भेटबै अहीं हमर दुनिया छी अहीं हमर जान जहान छी अहाँ जे छोड़ि कऽ चलि जेबै तऽ हमरा के रेख देख करतै सुनू आब अहाँके कारण नहि पड़तै अहाँके कानके दिन हम खतम कऽ देलियै हम अहाँ टेंशन नहि लू चलू सब